लगी छौ। नहीं राजी। फास्ट में हाली अथी हाली कहाँ बा झाड़ू अइया एना के के बहारित रहो। खुशी के ना खुशी के। की हमर घर रहे दुआर रहे, एक आदमी के जाइते हमर घर नर्क हो गेल। ढीला के। बेटा बिगड़ गेल, बेटा नहीं बस में है, बिगड़ गेल से न कहियो खोलो बस में नहीं है से है भाग गेली बंद कर ना। बोलो केहन हमर घर रहे आ केहन हमर घर भऽ गेल। हे भगवान, हम कोनो पाप केने छियो से सब दुख हमरे घर में आबि के भऽ गेल बा। मतलब बॉडी उडी सब चलते की घर के देखाव तो घर के भगवान के भगवान के मतलब बढ़िया से बोलो केहन हमर घर रहे आ केहन हमर घर भऽ गेल। हे भगवान, हम कोनो पाप केने छियो से सब दुख हमरे घर में आबि के भऽ गेल बा। मतलब बॉडी उडी सब चलते की घर के देखाव तो घर के भगवान के भगवान के मतलब बढ़िया से। इलायची इलायची रहते। बहुत इलायची वाला चाय। ऑन कैमरा। हेलो गाइस, देखू हम सब शूटिंग में आयल छी। अखन चाय बना रहल छी और अखन रेस्ट के चाय टाइम में चाय बना रहल छी। आब या हम सब देखबै। चाय पीऊ, आब सब कोई के इन्वाइट के रहल छी। और हमरा विश्वास होया, हमरा आशा है कि हम सब नीक होए और हमरा सबके वीडियो जरूर देखित हो और सपोर्ट करत होए। ओहिके लागी बहुत बहुत धन्यवाद, दिल से धन्यवाद करै छी जे अहाँ सब हमरा सबके सपोर्ट करै छी, माया प्रेम दै छी। और एहने हमरा सबके 4टा चैनल छै, चारो चैनल के अहाँ सब सब्सक्राइब कऽ देबै, शेयर कऽ देबै, लाइक कऽ देबै, कमेंट करब और ज़्यादा से ज़्यादा शेयर करब, शेयर करब। और चलू अहाँ सबके हम देखाबै छी चाय के के पिए है हमरा सबके टीम में आ सबसे ज्यादा के पिए है। हाँ, आ सबसे ज्यादा के पिए है। हालांकि आई टीम कुछ कम छै, पूरा टीम हमरा सबके साथ में नहीं छै, ओहि के लागी तो पूरा टीम के नहीं देखा सक छी, लेकिन जे छै उनके सबके देखाबै छी और एंजॉय कराबै छी। फुल टॉप कर दो। खदकती खदकती देखो जल्दी करो ना, हम कौन टॉप कर दे। पन पना टन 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 चढ़ा चलती है क्या? ए हेरा लो। नहीं, कौन टॉप कर दिली है? चलती है क्या नौशेवार? बंद कर दी बस। कमलेश कमे हम जोर खा के मरे। तू हमरा से टाइम पास करत रहल बतावा ना, बड़ी फन्नी हमरा लगैत रहे। मैं ज्यादा से बेसी चाहिए। बढ़िया से कर ना। उन्हें तो ठंडा है। कर छोड़ है से तो कर छोड़े नहीं। नीचा में रख, नीचा में, नीचा में निकल गिलास नीचा में रख। कोई आदमी बिनबो ना कर रहे। चाय बन गेल है। चाय बन गेल है, गर्मा गर्म चाय। देखियो चाय बन गेल छै और हम सब छानि रहल छी। ये तू तो देखो पकाइयो देबे। देखियो अब अहाँ सब तो टेस्ट नहीं है पाबऽ सकब, देख के पता लगा। अहाँ सब देखबे करब, ओहि दुआरे देखे के पता लगा जे चाय केहन बनल है नहीं बनल है। हम जब पुग जते दकार आ चलू अब एगो नजारा देखाबै छी। केटली में कथी कथी क्या ई अथी है हमर सबके स्पेशल चाय पिए वाला मटका। केटली। हाँ, वह केटली मटका दुनू कही। चलू गाइस हम सब चाय पियाबै छी अहाँके। तरतराई है। चाय मरबा में कैमरा में पानी दे। आब आओ अहूँ सब चाय पिए आ देखियो के के चाय पिए छी हमरा टीम में। कटिया वाला दी हमरा। ई कटिया कटिया वाला हमर। देखियो गाइस, कटिया वाला अजय हमर। असगरवा कटिया में पिए है खटिया लगा के। हई कटिया हमर है, केहन बात करै छो? आरो लेते देखियो सबसे ज्यादा ये पिए है चाय। देखियो ओकरा भर केटली में कटिया। कते चाय है। पानी देना। आरो ध दिया ना। कोई लेते आरो। कटिया के मजा छतिए में। छतिया के तर। देखियो सबसे ज्यादा चाय ये पिए छै और हमरा असगरवा पूजा चाय- ब्लॉग चैनल के नहीं बिसरा। चाय बनेलकी के से हम जानकारी लेबऽ चाहै छी। एहि दुआरे जे चायमे चीनी कनि बेसी धऽ देने है, ताहि दुआरे आइंदा दोसर शूटिंग सेट पर अगर चाय बनाबे तऽ चीनी कनि कम दऽ कऽ बनाबे। पानी देना। ताहि दुआरे सुनल जाय पलटू जी, हम पत्रकार पूजा मंडल अखन चाय के साथ जुड़ गेल छी अजय असगरवा के शूटिंग सेट पर। एगो एपिसोड करे के फटाफट करू ना। आ हमरा सबके आब एगो एपिसोड लास्ट होतै। कोन गिलास? उहे गिलास। जा मैक छलै। चलू नहीं कोनो बात, मैक नहीं छै तऽ की भेलै, मुँहे से बोल दै छी हम। चाय लक्ष्मी बनेलकै, ओकरा बाद में मिठास है, ओहि दुआरे चाय में मिठास लागि गेलै। अच्छा ए पियू ना, भाषण करब बाद में तो भाषण करेंगे। पिएंगे पी के लो बिस्कुट लेबै दीदी? ना ना नो, हम चाय नो पीछे गैस बन जाए। लेबै? है वो स्कूटी डाला वो तो वो मोबाइल जा ई लो हम लै छी। सॉरी। चाय पिया। धऽ दे। नमस्कार दर्शकबिन, दर्शकबिन जो अपने सबके नमस्ते मिथिला चैनल के वीडियो निक लगत है त लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब और कमेंट करे के नहीं छोड़ब। जी धन्यवाद।